चीनी पी लागल छै, कथी दे छुए छै। कोना कोना जे चाय के गिलास सब देखै छै, चाय बेचै छ? नहि हो, शक्कर कोन बेचै छै? मर्दर पूछै छै, एते बड़का मशीन एते गोरे मिल के सहयोग करके लाबि देलकै, तेकर बेइज्जत कर दै छै। कहत देखियौ चाय बेचै छ। की लगै छै? दवाई नहि छिटै छियै, तेल लगै छै हो। मुँह। चाय बेचै छियै। मुंह तऽ तोरा लागै छै मूर्ति जकाँ उसरा। हम कहलियै उसरा हैं? आब कोन ठीके छै, चाये बेचै छै, शक्कर कोन बेचै? हम चाय देखै छी, ठीक है, चाय बेचै छै। चाहिए पीबा की? हाँ, चाय पीबै। देखियौ। ए, सुन, एगो बात सुन ले। कहू कहू। हट के रह, देख गन्हाइ छै। हे। मने रही। देखे में मात्र एना लागै छै, ई छै पूरा थाईलैंड ब्रांड। थाईलैंड वाला हाल देखै हे, मोर से कारी खिट लगै छै, थाईलैंड वाला। बाप रे। पेड़ काटि लेलकै तऽ स्टाइल भऽ गेलै। यौ, ई मैथिली संस्कृति छियै, बनै छै थाईलैंड में, बुझलियै ने? आ थाईलैंड के लोग तऽ लगबै छै नहीं, दोकान में पड़ल पड़ल भए गेलै। गोर लागै छै, गोर लागै छै अहाँके। थाईलैंडे के नेपाल के, हमरा ओहिसँ मतलब नहि छै। चाय एलियै, चाय पी लियै की ना? चाय पी लेबै, ठीके छै। ए, रुका। कोन? आइ काल्हि सामान लए लेबह ने, कुछो खा लेबह, तब कहतै, ए, 100 टका के 400 टका बोल, 400 टका बोल, दैले पड़तौ 400 टका। बरू केना केना कब दै जखनिए बुझि लेतै केना हो। तोरो सबके काल्हि एबह पिए लिए, अखनी एबह तऽ फेर खा रहतै ने। कोना कोना छै, कोन कोन चाय छै? चाय के दाम हम कहि दै छै, देखो, दूध वाला चाय पीबह तऽ 15 टका। 15 टका। आ ललका चाय जखने पीलह, 20 टका। हो, दूध वाला चाय बेच तऽ कनि बेसी महग पड़ै छै, ललके चाय बेच तऽ बेसी महग पड़ै छै। से बात नहीं छै, हम कहै छै तोरा फरिछा के, दूध वाला चाय जे पीबह ने, ओहिमे जे छै दहिया सब आइ काल्हि जे बुझलो ने, मीटर लगेने छै। ककरो दूध में कीड़े ने फड़ै छै तऽ कहै छै दही नहि भेलौ। आ दूधो में कीड़ा रहै छै, से तऽ वएह जाने। ओ समस्या की होइ छै बुझलो? पानि मिलबैत मिलबैत जे छै, जे कल के ओरिजिनल पानि छै, ओ से डुप्लीकेट दूध भए जाइ छै। ताहि खातिर दूध वाला चाय के 15 टका आ पानि वाला तऽ हमर ओरिजिनल पानि लागै छै, ओकर 20 टका। भेल तोहर भाषण, हम बेसी नहि सुनि रहल छी, बुझलक ने? हाँ। हमरा दूध वाला चाय दए दे, पी लेबै आ चलि जेबै। हमरा बहुत भाषण तऽ ए की कहियो, हमर तऽ ई मशीन लागि गेल एते गोरे मिलके हम तें चाय दोकान खोलने छै, नहि तऽ हम उपेंद्र यादव से कनिए कम छियै भाषण देने। कनिए कम, ठीके छै, नहि कोनो बात। हमरा दूध वाला चाय दे, बारा जिला जायके छै हमरा। चाय पीबह? हाँ, चाय पी लेबै, दूध वाला चाय, दूध वाला ना। चाय। ठीक छै। कोन वाला, मतलब ललका चाय की दूध वाला? नीक से कह। दूध वाला, दूध वाला। ए, दूध वाला चाय पीबह। बहिरा तेहरा छै कि नहि? बहिरा नहि छियै, कहै छियै, मतलब गाय के दूध वाला कि भैंस के दूध वाला? भैंस के दूध वाला, भैंस के। मतलब भैंस के दूध वाला? हाँ हाँ हो, भैंस के एकटा भुल्ला पारी बुझै छै, भुल्ला? आय? भुल्ला पारी मतलब बुझै छै? कोन पानि? भुल्ला पारी के एगो गुड़ रहै छै भैंस। हम बुझै छियै ने। नर्सिंग में ओते भैंस पालै छियै हो, हम नर्सिंग के आदमी के आदमी छियै की। ला तऽ बुझै छै तऽ नीके बात। सुन ने। हाँ हाँ तब भैंस के दूध के चाय पीबह ने? हाँ, भैंस के दूध के पीबै। तब करिया भैंस के दूध के चाय पीबह कि भुल्ला पारी वाला भैंस के दूध के चाय पीबह? हौ, देखलो ये कहियो, देखो ये की की सब होइ छै। जनकपुर ठीके कह, जनकपुर एल छियै ई। बाप रे, हे एक नंबर चाय वही ना है ने, मशीने डाल के ओना रहते तऽ जते गोरा बैठल छै हमरा आगर पछुआर में सबटा चाहिए दोकान खोल दै छै। ई जनकपुर में एकटा कटा लागे छै, एतऽ से ओतऽ पटुए दोकान। देह लागे। ओहिना खोल देतियै ने। देह केहन लागे, लगे जे कते दिन नहेने नहि छै। देह पर नहीं जा, हे देह पर नहीं जा, कारी करी पर जा। पहले हम अहाँके भाषण नहि छै, हमरा दूध दूध के चाय पिया दियौ, हम चलि जेबै। मतलब कोन भैंस के कहाँ कर करिए भैंस के? हँ, करिए भैंस, करिए भैंस। ले, ठीके छै, तब चाय हम बनबै छी। हँ, बनाबू। तऽ हम बैठे छियै, हम बैठे तऽ जल्दी आउ ने, बैठे तऽ जल्दी रखने छियै। हम तऽ चाय पत्ती लए कऽ आबै छियै। ए, लए कऽ आबू। स्पेशल चाय छी आ चाय पत्ती खोजै लए जाइ छै। देह लगै छै आर कते दिन नहि नहेने छै तेना, आ थाईलैंड के छियै स्पेशल। अच्छा, हम बना रहल छी चाय पत्ती। ए, दोकान वाला, चाय पत्ती लाबऽ, ग्राहक भागि जेतै तब देबऽ। ए लेट दाम चलि जेबै हमरा। हे, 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 बाप रे, भोरे भोर तू एलह बोहनी करिए के जगह 2 टका कमे दिया लेकिन। ओने हटि के गप करल लग में सटल ओ क्या बेर कहबै, आदमी के लागे छै आँखि चश्मा तऽ छै कपार पर तऽ सुततै किया लौआ। आब लगाइए लै छी तऽ। हँ आब लगा के देखा के टेंशन छियै हम। वएह कारी जकाँ लागल कते गाल फेकला फेकला छै की। चाय तऽ हम बनबै छियै, बुझलह ने? हँ हँ बनाबऽ ने बनाबऽ। मतलब करिया भैंस के दूध के चाय पीबऽ? करिया भैंस के, करिया भैंस के, प्योर करिया। मतलब देसी भैंस की गुजराती भैंस की? हे हम जाइ छी, हमरा चाय ताय पिए के नहीं छै यार। हे हे केना नहीं करियो, एक बार सरकार कहि दियौ अहाँ, देसी भैंस के दूध के चाय पीबै कि गुजराती दूध के, गुजराती भैंस के दूध के चाय पीबै? देसी या गुजराती, देसी या गुजराती, गुजराती भैंस, गुजराती भैंस, गुजराती। ले ठीक छै, आब अहाँके चाय पत्ती, चाय पत्ती वाला तेल तेल आब हम उतार दै छी, लेकिन एकटा बुझलियै ने, गुजराती भैंस के कहलियै ने? हँ। ले ले हम दूरे रहै छी। मतलब गुजराती भैंस नहि छै, सिंग वाला होइ छै, एकटा बिना सिंग वाला होइ छै, तऽ कोन वाला के पीबै अहाँ? देखलह यौ सिंग आ बिसिंग वाला भैंस छ के तोरा घर में? हाँ उ कहै छै बुचबा भैंस, तू कहै छै। हे मर्द, ई सब की बुझा गेलै? सब एना पोसलकै बकरी तऽ पूछतै कि भैंस के बारे में। सुना कहै छै बिना सिंग वाला केना होइ छै? भैंस जे ठोकल रहै छै, आइ काल्हि तऽ एकोटा देखै छ, एकोटा चरबै लए तऽ जाइ नहि छै, ठोकि देलक। आ अड़ोसिया पड़ोसिया के भैंस जे लड़ै छै तऽ सिंग तऽ जाइ छै टूटि, नहि बुझलह? बुझै छै की? तऽ ओकर भेलै सिंग टूटला भैंस, एतबो नहि बुझै छै। ई सब की बुझतै बकरी पोसै वाला लोक सब? ई आदमी भैंस भैंस बेचै वाला, भैंस चरै वाला, चाय बेचै वाला कोना भए गेलै? हमरा आश्चर्य लगै छै बात के। ए हमरा दियौ। मतलब सिंग वाला भैंस के? अबरी बुझलकै यौ। ए मतलब नांगर वाला के बिना नांगर वाला यौ। हमरा तऽ लगै ई ओकर गप सुनि कऽ ई लगै छै आवाज आधा हमर दिमाग ला गरम भए गेलै यौ। हँ हँ अभी तक देखलह कोनो भैंस के बिना नगरी के? ए हो ले एहि बेर हमही गड़बड़ा गेलियै, नहि कोनो बात। एकरा बुझतै केना के दिमाग एकर किया गरम नहीं सर। हमर गप सुन, हमर गप सुन। हैं ई बुझतै केना के दिमाग एकर किया गरम नहि हेतै? चश्मा छियै पावर वाला, लगाना चाहिए आँखि में तऽ लगा लै छै कपार पर। आ सूरज उगल से देखै छियै ने, दीनानाथ के सब गोरा अर्घ देल आयल छै, ई सूरज जे लाइट पड़ै छै पावर, बस एकर दिमाग गरम भए जाइ छै आ झूठे हमर नाम लगबै छै। सहिए कहै, कखनो दिमाग कपार पर चश्मा लगा लै छियै ने तब ओना होइ छै। हे सुनू, हँ कह। नंगरिये वाला भैंस के चाय दए दियौ, हम चलि जेबै। नंगरिये वाला? नंगरिये वाला भैंस के दूध? हँ भैंस के दूध, नंगरी वाला, सिंग वाला, फरिया के पड़ै छै आब। ले तऽ हम जे छै चाय बनबै छी, बुझलियै ने? बनाबू बनाबू। बैठे तैठे वाला नहि रखने छियै? बैठे वाला नहि, स्पेशल देखै छियै लिखल छै। बैठे वाला नहि, आबू कहै छी, आबू एतऽ लिया, बैठे वाला लाबै छियै, बैठू। मतलब फेर से कहू एगो गोरा, कोन कोन भैंस कहलियै? नंगरी वाला के बिना नंगरी वाला? नंगरी वाला यौ, नंगरी वाला। मतलब छोट खूटी के कि नमहर खूटी के? ए हमरा भए गेल, हमरा तो इएह चाय ताय नहि, हमरा एक गिलास पानि दए दियौ, चलि जेबै। हे कोना नहि गोसाबै, बाप रे। हे भोर से भोर से भोर से अखनी तक बोहनी नहि भेलै, तू तऽ भए गेल। बोलै छै हौ, चाय वाला है यौ। ले दे ले। पानि दए दियौ, हम चलि जेबै। ओना तऽ हम तोरा चाहिए पिए, आब तोरा मन पानि पिए के धर पानि पिया देबै। अच्छा एकटा बात बतबऽ, चाय जे पीबऽ, चाय तऽ नहिए पीबऽ। पानि पीबऽ चाय तक मार, हम चाय आब तो पानि मतलब कोन पानि पीबऽ हो, ठंडा पानि कि गरम पानि? अखनी तुरंत कहलकै सूरज उगल छै आ तब कहै छै गरम पीबऽ कि ठंडा? दिमाग नहि छै एकरा जे गरम जे ठंडा पीतै। हे एकर मतलब की जहिया सूरज उगल रहै छै तऽ ककरो नाक से पोटा नहि गिरै छै, सर्दी नहि लागै छै? सकबै हँ। उठा पटक थोड़ा करबै जे नहि सकबै, अहाँ कहि नहि दियौ, तखनी से पूछे हम थाकि गेलियै, कोन पीबै? हमरा ठंडे पानि दए दियौ। ठंडा पानि पीबै? अच्छा हम जाइ छी लाबै लए ठंडा पानि। यौ ठंडा पानि तऽ लाबबै, लेकिन कोन ठंडा पानि? मतलब फ्रिज वाला कि बाहर वाला? ए हमरा फ्रिज त्रिज के नहि चाहिए, आइ से अहाँके दोकान में एबै ने देब जूता, हम जाइ छी आब अहाँके दोकान नहि रहब। जूता से मारब? ए कोन जूता लग गए बगल के, गे बगल के? ई आदमी सठिया आयल छै की? और सोजा ये कुल चाय वाला दुकान थी हमरा था नाना से भेंट नहीं भेल रहा तक हमरा। हमर दुकान पर लिखल रहे ग्राहक को संतुष्टि नहीं हमरो उद्देश्य, ई बुझबे नहीं केले। हैं? ग्राहक के